परदेश में आओ परदेश में, परदेश में आओ परदेश में, ये पिया कोना रहै छी यहाँ परदेश में, ये पिया कोना कनिया। रहै छी यहाँ कनिया परदेश कनि खाय में। ला दे पेट दुखाइया। बाप रे बाप रे बाप रे बाप, ये बुढ़िया मौगी, एक बात कह, हमर सुख तोरा से देखल नहीं जाइ छौ हैं? कि तू कसम खैने छी जे तू हमरा परेशान कऽ कऽ छोड़बी? खाने तऽ मंगली अखन, की कहलियै अहाँके? खाना खाना कोनो एतना हम अथी भंडारी नहि चला रहल छी है ना, मेस नहि खोलने छियै जे मुँह उठा कऽ चलि आ अन्दर जे कनि खाना दिअ। खाना खानाके मतलब समझै छी? समझै छी खानाके मतलब? आँ, ओहि खानाके खातिर ने हमर घरवला बॉर्डर पर लड़ै छै, कखन ओ छै कखन नहि छै, है ना? तब जाकऽ दू वक्तके रोटी हम खा रहल छी आ तोरा की लगै छौ कि जे तोरे लए तोरे लए बनाबै छौ? आँ, बाहर हमर से मेहनत करैए, घर हम मेहनत करै छी। बेटा से कनि गपो नहि करबै छी। अच्छा। पहिने हमर बेटा रहिते ने अहाँके से आबे। सही बात कहली, सही बात तू कहली। पहिले तोहर बेटा तब हमर से, है ना? तोरा हम फोन धरा के दियो ताकि अम्मा माई के खिस्सा कहबी, बउआ रे हमरो रोज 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 घर में मालसाई होइ छौ करुआ तेल से, है ना? बउआ रे हम खाइ ले मांगै छी तो हमरा खाइ ले नहीं दै छौ, है ना? ई समाद कहे लगे, ई सुन गे, एते मर मर छौ तोरा, तोरा एको रत्ती लाज शरम नहीं होइ छौ जे कतौ डूबि धसि कऽ मरि जेबही? हाँ, मरि जेबही से नहीं होइ जीवन छौ? मरण अपना हाथ के बात छी जे कतौ जाके मरि जेबै। ठीक छै। अरे जीवन मरण अपना हाथ के बात नहीं छै, आगा के कहानी तऽ अपने हाथ के छै। रुक, तोरा हम बता दै छी। हे भगवान। ई ले। ई किया दै छी? दुनिया में तू जिया चाहे छी और हम तोरा अपना हाथे मारऽ नहीं चाहे छी, कियाकि ई बड़का पाप लऽ कऽ हम दुनिया में नहीं जिया चाहे छी। ऐसा भला है तो एहन गलती तोरो नहि खुश करू। खुशी मिलतो, हमरो मिलत। अहाँके नहि देबऽ के मन यऽ खाना तऽ नहि दिअ, हमरा घरमे रहऽ दिअ, हम कहाँ जेबै? घर में तोरा रह देबो ताकि नौ दिन साँप में डसे ले हमरा गे, डसे ले, ले धर। ई लगे हम कतऽ जेबै? कतऽ जेबही? जब तक मन होतो तब तक मांगि के खइहे, है ना? आ जाहि दिना मन अरिया जेतौ ताहि दिना डूबि धसि कऽ कतौ मरि जो जो। छछनरिया कहीं के मन के आरिज केने रहियै मन के, आब लेकिन घरसँ निकालि देलियै, करेजामे ठंडक मिल। अकेले टांग पसारि कऽ खयबै आ सुतल रहबै। मुनसा पुछतै तऽ कहबै चलि गेलो, आब गेलो कतौ। बड़ा मिलै छै तऽ देखा दै छियै। पाइ लेनामे बड़ नीक लगलै। सुनत सुनत, बाप रे, मतलब देखे के कहि देलखिन, बाप रे। नहि नहि, हम कहै लए जाइ छलै कि 2-4 महीना के आओर मोहलत दिअ, घरे पर जाइ छलै। अच्छा, मने 2-4 महीना आरो हमरा टाइम दिअ। हँ, ओहि लए अहाँ घरे पर कहै लए, अहाँ जे हमरा हमरा घर पर कहै लए। ओहो हो हो हो। कुछ दिन बाप रे बाप, बहुते नीक बात गेल छै। लाज नहि होइया यौ? एकर ती शरम नहि होइया? अपना मनमे विचार नहि होइया? धत्। अच्छा ई बताउ, हम अहाँके के सहलियत जे- जाइ छलै घर पर कहै लए जे 2-4 महीना के आओर समय दिअ, तऽ एहिमे शरम के कोन बात है? हमरा शरम एहन के इंसान बात अहाँके कोन मिलत? छै? एहन इंसान हमरा 7 जन्म में नहीं मिले। तऽ फेर अहाँ जब अहाँ घर बुझलियै पैसि ने? गेल कहै लए जे रुकि जाउ। नहीं मिले हमरा 7 जन्म में से कहलियै हन। पाइ अहाँ लेलियै, 2 साल पैसा के भऽ गेलै, अहाँ कहै छी हम आइ देबै, काल्हि देबै, परसू देबै, ओना थोड़ी होइ छै, से पहिले कहू तऽ। तऽ वएह लगन हम मोहलत मांगै छलियै आरो एते जाए एते दिन आओर 2-4 हमरा महीना आओर। एहन मोहलत नहि चाही। तऽ केहन हमरा मोहलत चाही? पैसा चाही, बुझलियै? हमरा हम एहि दुआरे घर पर जा रहल छलहुँ। कहाँ से पैसा हम दू एखन? निकललहुँ, अहाँ टपकि गेलहुँ। टपल कहि लए जाइ टपल हाँ। की अखन? कहै कहाँ लए दू जे पैसा? अखन पैसा उसा नहि है। अहाँ जहाँ से लाउ, बुझलियै? 4 महीना आइ रुकऽ 2 पड़त। साल से अहाँ खाइ नहि छी, पियै हाँ। नहि छी, कपड़ा नहि पहिनै छी, अपन कोन काज नहि अहाँ अरे करै छी। जे एते- हमर अहाँ पैसा रखने अरे छी से तते कहू। अहाँ बजै लगथिन हम आँय? फ्रीज कऽ देबै अहाँ। फ्रीज केना नहि कऽ देब? हम जे से एते पहिले दिन कहू। 4 महीना रुकू ने। के हम अरे एक दिन नहि आब रुकब। लड़का हम बच्चा बड बाहर रुकब। गेल है, अच्छा। भेजे है, अहाँके घर पर पहुंचा देब जेना अहाँ- पाइ लऽ गेलियै अहाँ। बड़ा मुश्किल है आ एते घंटा सर बजल होतै झड़ झड़ लड़का झड़ झड़ बच्चा। करै छी। बजेबै ने? हाँ? झड़ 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 करै छी। झड़ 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 करै। सही आदमी जखन के लेलियै तखन झड़ सही आदमी। सही आदमी बाप रे छियै। बाप, हमरा इंसान तऽ मिलबो नहि करत बेईमान अहाँके बेईमान गाँवमे। तऽ कोइ नहि छै दुनिया। बेईमान तऽ अहाँ तऽ हैं? लगै छी आ हमरा सब बेईमान हम छी। आ बेईमानियो करब जुबान अहाँ। खींच लेब बेईमान बाजब तऽ ले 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 2 साल पैसा। पाइ के भेला, कहीं आ 3 कहै साल भऽ छै गेल। बेईमान। एक साल तऽ ओनाहिते खड़े खड़े अहाँ बेईमान एक करै साल छी। खड़े खड़े बेईमानी करै छियै। टोटल सूद मुड़ जोड़ कऽ लेब पैसा से हम अहाँ कहि दै सब छी। लऽ लिअ जोड़ के, हाँ, लेकिन हल्ला हम नहि करू। आइ लेबै। दू गोरा के जनाउ नहि हल्ला समाज हम में। माइक लगा के सबके अनाउंस कऽ देबै गाँव समाज में जे हमरो कहीं गोरा इज्जत प्रतिष्ठा एहन है। एहन काम करै छै कोइ नहि देत अहाँके लऽ कऽ। बुझलियै समाज ने? में हमरा मान सम्मान है, एना हल्ला करबै अगल बगल सुनते लोग दूगो जुट जेतै, की करतै? जखन बेटी के बियाह रहै तब की कहै छै, कोइ नहि बैठल दरवाजा पर जे एहन कर्जा खोक छै। जखन कऽ लेत मीठी मीठी बात बाजि कऽ काल्हि भने नहि देत, आ जब की कहै छै हमरा दया लागि गेल दऽ देलियनि लऽ कऽ, अखन हमरा घुमा रहल छल जिलेबी के तरह। देलियै तऽ ओहिके लेल आँय? बहुत बहुत शुक्रिया। नहि अहाँके से शुक्रिया। बात नहि कहै छी अहाँके, बुझलियै? लेकिन अहाँ 2-4 मिनट टाइम दिअ आ हल्ला फल्ला नहि करू। आ हल्ला करला से नहि होइके फायदा, नहि होने फायदा। हल्ला हम करबै, हम हमर जाइ मान सम्मान छियै। घटि जेतै, बुझि गेलियै? मान हल्ला सम्मान नीक हेतै अहाँके। हम ओ पाग लऽ कऽ जे अहाँ घुमै छी एते टाके, से पाग के अहाँके हम नीचा करा देलहुँ, जूता बराबर कऽ देलहुँ तऽ हमरा कहलहुँ। पाग हमर बराबर रहतै, अहाँके हाँ। पैसा मुंह पर फेंक देब, यौ फेंक देब, यौ फेंक ए, देब। चुप, हल्ला नहि करू, चुप यौ रहू। फेंक देब, यौ बड भऽ फेंक गेलै। देब। लाज बड नहि भऽ होइए, गेलै। फेकू ने। इज्जत से बात करै छी फेकू अहाँके, ने। नहि हमरा धीरे धीरे फेकू दऽ ने, दिअ। अभी फेकू ने, अखन के अखन फेकू ने। फेंक देब, फेंक देब। हाँ तऽ फेकू ने, फेक देब, फेक देब कथी? मुंह पर रे, फेंकब, गिन के जुआन खाली खींच 500 रुपया लेब हम, फेंकब। से आ कायदा टेंशन छी, नहि लिअ, 500 हमरा फेका नहि 4 देब, 4 महीना 3 महीना मे दऽ देब बेईमान अहाँके। कहाँ के रहितै? बेईमान तऽ अहाँ छी। बेईमान तऽ दुनिया बेईमान मे के केओ नहि 1 साल के छै। खड़े खड़ी एखन हमरा के? बेईमानी कर रहल छी। काला सब भऽ जायत। 3 आँय? साल पाइ भेल, 4 साल के पाइ भऽ गेल, 4 साल पाइ भऽ गेल। सुधि लेब तऽ हमरा सुधि देब। नहि, हमरा चाही पैसा तऽ चाही, हम ओतेक नहि जनै छियै। नहि तऽ हम भैंसी अछि ने घर पर, वएह खोल कऽ लानब। आउ ने। गाय छै ने, वएह खोल आउ कऽ ने। हमर सजि जेतै पैसा। चोरिये फंसा देब। आ ओ से चोरी ए, चोरनिया, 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 चोरबा चोरबा चोरनिया, डकैतबा, चोरनिया। बेईमान जाउ, बेईमान आउ ने। बेईमान कुत्ता। बकरी वाली सबके, बकरी वाली सबके नीक नहि होता, हमर खेती के पूरा चढ़ा देलक। का किए किया कने छी? अपना नसीब पर कनै छी बाबा। कथी भेल काकी? हाँ, आई थारी, ई थारी लेके कहाँ जा छी अहाँ? भीख मांगऽ जाइ छी। भीख मांगे? है काकी, अहाँके तऽ पुतहु हइए तऽ भीख मांगे, भीख मांगे के की जरूरी है? हैं, पुतहु कहाँ बे अहाँके? पुतोह है तऽ घर से बेघर करके बाबा रे। बाप रे। बेटा एहन से कहियो गप नहीं करऽ दैया। माने भैया से कभी कभी नहीं गप करे दे? बाप रे, ये पुतहु के चाल रहते, एहन एहन पुतहु के चाल रहते। सब दिन दशा करैत करैत ई थारी धराइए। आ भैया के, भैया के अहाँ नहीं फोन करै छी केकरो से चोरा के? हैं रे बाबा, हमरा लग नंबर तंबर मोबाइल तोबाइल नहीं छै। तऽ माने आइ निकालि देलक? हाँ, बाप रे, समझ में नहीं आबे, एहन एहन पुतहु के रहतै। ठीक है काकी, अहाँ टेंशन नहि लू। जाइ छी 10 गो लोकके कहै लेल, समझलियै? आ आबै छी हम तुरंत। आ ई चलू घरे, अभी जाइ छी। से आते हैं हमें तड़पाते हैं। एते कहीं दुख देलखिन सासुके, मिले है घरे पर जाके कहै छियै हम। कहाँ गेलियै? के छी? के छी? हम बोरा चाचा। कहथिन, की भेलन काका? आब हम किछु किछु सुनै छी जे अहाँके अच्छा लगैया। किछु किछु सुनै छथिन? हाँ। हमर कथी, हम कथी? घर वाला तऽ छथि अहाँके बॉर्डर पर फौजी मे ड्यूटी करैत। यहाँ जे बूढ़ी माँ जे है मसोमात, हुनका जे दुख तकलीफ दै छियै, ई अहाँके अच्छा बुझाइ है? हैं? के पढ़ल लिखल लोक इएह सब काज काका- करै छी? के कहलकन काका जे हम दुख तकलीफ दै छी? अरे, गाँव में हवा उड़ि गेल अहाँके पूरा। अच्छा। पूरा लोग काने काने भऽ रहलै हन कि देखो कि बेटा है अहाँके बॉर्डर पर आ हुनको पुतोह अहाँके दुख दे। तऽ ने हम समय जे पर खाय दुख लए दै दै छी छियै, ने नहि समय नहि पर पानी दै छियै। ने हम खाय लए दै छियै, ने हम पानि दै छियै, ने हम सासके रखै छियै, ओकरा दुख तकलीफ दै छियै तऽ गाँवेके लोक दै छै? गाँवेके लोक ओकरा रखने रहै एते दिनसँ? आँ? रखै छियै अहें, सब कुछ करै छियै अहें, लेकिन तऽ फेर ई कोन मुँह उठा एते कऽ दिक्कत नहि हमरा दियौ। लग बजै? देखियौ हमरा, देखियौ, समाज के नाते हमरा मालूम है ना, तऽ अहाँके समझाबै लए पहिले अपने से समझा दै छियै। बूढ़ है, माता पिता है, अहींके हेतै, सब कुछ अहींके है, आ हुनका दिक्कत नहि दियौ। हम एतबे हमरा से रिक्वेस्ट है, ओकरा रखियौ। एगो काम एके गो करथिन बेटा काका। पुतोह, नहि, नहि, काका, तेसर तऽ कोइ हैये नहि है। काका, एके गो बात करथिन। आब ई हमरा समझा देलखिन, हिनकर बात हम समझ गेलियै। हम चाहै छियै जे ई लऽ कऽ बुढ़ियाके एक महीना रखथिन ई अपना घरे आ ओकरा खिया पिया कऽ देखथिन, दबाइ बीरो कऽ कऽ देखथिन, तब पता चलतनि जे उ कते गलत छै, हम कते गलत छी। अच्छा, ई बताउ, के पुतोह सास- नहि होइ छै जे चाहै छै हमर अपना सासुके घरमे राखी आ सेवा करी? आँय, आब उ बुढ़िया जे घिनै ने फिरै छै तऽ ओहिमे हमर गलती छै? देखियौ, गलती अहाँके नहि है आ हैयो है, दुनू बात है। एहि दुआरे कि हुनका अगर सेवा सजा करबै आ टाइम पर सब कुछ देबै तऽ किया कतौ ओ कहतै ककरो? एगो बात कहथिन काका, ओ बच्चा नहि छियै जे ओकरा गोदीमे कऽ धऽ लेबै आ सौंसे गाँव हम बौआयल फिरबै। बूढ़ बुढ़ाँठ छै। आँय, अरे अङ्गना घरमे हमरा काज रहैए, 12 गो हमरा व्यवसाय रहैए करैके। हम भरि दिन जे ओकरा पजरा धयने रहबै तऽ से हेतै नहि ने? हेतै? पजरो नहि राखियौ ओकरा, टाइम पर चाय आ पानी देलियै आ खाय लए देलियै तऽ की भऽ गेलै? दूगो रोटी देबै से की भऽ गेलै? कतौ दूरा दरवाजा पर बैठल हे रहतै। बहक पोता, तखन से तोरा सब समझाबै छी तऽ समझ में नहीं आबै छै है, इज्जत के ठीके बात कहा के समझ में मुँह नहीं खराब आबै है छौ, अहाँके। बम पता हैं? चाय पानि हम नहीं दै छियै तऽ तोहर बहू दै छौ तोहर पुतहु दै छौ सारा धुआ हेजा वाला मारकी वाला टुनकी वाला रे हमरा लोग आँय? ठीके मुँह कहलक से हँ फलका ई गेल फौजी के हमरा घरवाली बड़ी बदमाश है आँय? तऽ सही बात कहलक हन हाँ, अहाँके। हाँ, ठीके सबके है घरे नटी घरे जी। जाके हम तौला कराई में अथी कने फिरै छियै मुँह देने फिरै छियै से हम अरे बदमाश एको छियै। लाज लिहाज नहीं है जे ला बोलल तो जे तोरा केना बात नहि कयल हो जाइ पता है ला तो तोरा नहि हो हम तऽ अस्थिर से बोलै छी अहाँके टेंशन नहि लगली सीखबै ठीके, सही में बुढ़िया के दिक्कत है। बुड़बक हम में सबसे गांव में एगो फौजिया के बहु बुड़बक छै जे जकरा मन होत से तो हमरा सिखबै नहीं नहीं सही बात है सही बात है लोग कहल सही बात है हमरा सब पूरा एकदम हो भेने हां त बदल गेल, विश्वास लोक- बदल गेल लोक हमरा। हमरा बदमाश कह के की करत हाँ? लोक हमरा बदमाश कह के की करत हां आप कुछ नहीं कह सकते बुढ़िया के से बुझ लियो आवे है हाँ, तऽ हम की? फोन नंबर तऽ पता गाड़ी कर तू छी तबला कौरा। हम अहाँके तू घर वाला के तबला फोन कौरा। करै छी बुझ गेलियै आ सब बात हम कहि देबै सब बात कहि देबै जकरा कहे के छै कह लड़का एहन हो सकत ने ओ सुनि गेल ने तऽ पाती पाती दे देत घर में नहीं नहीं आ काटि के गाड़ि देत तोरे घरे में। घर में जाके हम रहे बुझ लगे गेलियै? तोरे घर में जाके रहे ओकर लगे बेटा बड़ी है माँ के बिना तो रह नहीं सके एक मिनट माय लेकिन के कुछ बिना। भी के लिए यह बहु पता सब यह बहु पता सब हमरा से कसन कइने रहिए यह बहु पता सब हमरा नाच किया कर छी चारों तरफ आ? नाच नहि कर छी करब तऽ की? झूठो के आ? एकर मतलब नाच नाच नहि के करब तऽ की? नाच के नहीं सारा घोड़े दुआ तहिने रे। गायर दे हमरा ढबर हमरा ढबर ढबर से बजो है गायर दे बजबे एकर मतलब के गायर नहि देबनि एलखिन हन हमरा पढ़ घरमे लिख के पाँच या सब छः केला की संस्कारे नहीं हो तोरा तोरा हैं? से संस्कार तऽ जानत अपना द्वार पर तू ना कान कटब फौजी के से तऽ बुझ गेल हक जन तोरे कर ना बाहु नाक काटे, हैं? तोरे ना कान बाहु कटब जे नाच तोरे बाहु नाक नटिन कटे कहि के नाच के नहीं घोड़े है ओइ नाच नहि नाचनिया करी। छली बुझा पर हमरा बुझा तोरे बाहु नचनिया हतो तोरे दादी नचनिया ला, जो हतो न होय तोरे नानी नचनिया आबे हतो, दऽ फौजी के पता आबे ना दऽ नचनिया ए, नचनिया। नचनिया से की नाच कऽ के देखबै छौ हमरा सारा दुआ तै गारि दे लब लब मुँह करे उठा लेता चलि तो हमरा सिखबै पढ़बै बाप खेत पर गेल छलियै घास बिहनी सब सबटा बाकी ये। की हो बौआ यौ केकरा गाड़ी देते जाइ छी यौ गारि गारि ककरा पढ़बै से कहू पहिले घसवाहिनी सब यऽ ने हाँ। सबटा खेत में एकदम बथुआ साग तोड़े वाली सब पूरा बर्बाद अरे कऽ ओ देलकै। सब तऽ बर्बाद गहूमो करि के देत। तोड़ि ताड़ि देलकै हन बुझलियै कहलू काकी एगो बात कहे के छल कोन बात कहब अरे तखन हमरा ने। रास्ता से आबै छलहुँ खेती से ना तो लाली काकी नहीं है हाँ जेकर बेटा जे फौजी में है की भेलै से अरे ओकरा देखलियै भीख मांगैत ये भीख मांगे भीख देखियौ बेटा फौजी में है ओकरा भीख मांगैत देखलियै पुतहु कहै कि पुतहु निकालि देलकै डेली झगड़ा लड़ाइ करै छलै हे भगवान पुतहु निकालि हाँ देलकै अभी हन। हमरा मिलल है तऽ वही कहलियै टेंशन नहि लू काकी हम जाइ छियै पूरा लोक सबके कहै लेल अहाँके दिक्कत नहि होय यौ केहन छै ई औरत यौ औरत छै कि जलाद छै यौ केना आँय? साउस के माने कि घरवाला के माने कि है ड्यूटी पर आ ये घर वाला हेतै कतऽ बॉर्डर पर से बेचारा पहिले वो कहू। अपने आँय? देश के सेवा करे है ये माइयो के एकर सेवा नहीं करे है ई आदमी नहि छै बुझलियै ने ई जानवर छै एकरा पूरा समाज एना- मिल कऽ बुझलियै गांव खराब होते आ ना जाओ गाँव तऽ खराब हेबे करतै लेकिन एकरा जाओ आ सब आदमी मिल कऽ कहबै आ नहि अथी हेतै तऽ एकरा घर से भगा देबै भैया अपना माँ बुझलियै? माँ गाम से एकरा भगा घर देबै माने गांव घर छोड़ के अपन देश के सेवा करे है ये सब ठीक नहीं ना होय है ई ठीक केना बात भेलै आइ तक ओतऽ गाम होतै घरमे ना। ई कहियो भेल छलै हन से पहिले कहू तऽ आइ ई केलकै हन काल्हि काल सब देखा भगेतै देखा देखी से सब सास के बेगलेते हाँ, काल एकटा हमरो घर में बीमारी होते एकटा बीमारी अगर गाँव में होइ छै तऽ पूरा फैल जाइ छै नीक बात छिपल तऽ रहै ओहे छै हम खराब कहलियै- बात कतौ नहि छिपल रहै बहुत छै कोने बुझलियै छल कोने छले बहुत कमतै केना ने यौ थारी लऽ कऽ भगा देलकै हन बाटी भीख लऽ कऽ मांगे भगा- है भीख मांगे लेल भीख भेज दे मांगे छै हाँ आब सो हमरा वला झगड़ा एकदम लड़ाइ लोकके फटल होइ उटल छै फटल साड़ी आब साड़ियो से कपड़ो सब छीन लेलकै बुझियौ आ हम की कहै छियै लोकके झगड़ा लड़ाइ होइ छै ने तऽ लोक अपन चलि गेल कनि तऽ दोसरो अंगना टहलि गेल झगड़ा तऽ से झगड़ा बात भेलै झगड़ा हन। लड़ाई करे वो अलग बात है ई तऽ घरे से निकालि देलकै भीख मंगवाबे है हैं घर में टोपे नहीं दे है यौ केना ककरा नीक हेतै से कहू हाँ तऽ तऽ जइयो दू चारि गो लोग के माता कहि लेल पिता हमहूँ लोक के गंगा समान होइ छै से पहिले कहू जे माय बाप चारिटा बच्चा के पोस दै छै आ एकटा माय बाप पहाड़ भऽ जाइ छै ओहे ना पहाड़ है आँय? ओकरा एकटा माय बाप पहाड़ भऽ जाइ देखो तऽ केना झगड़ौनी लीला केलकै खानदान हन। के हमरा लागे ओकर पुतहु, झगड़ौनी की ओकर खानदाने छै ओहने ओकर माय भगा देने शादी में हेतै नहीं ओकरा लागे छलै दादी ओकर के। पुतहु एहन है ताहि दुआरे ई भगेलकै हन आ ई फौजी के घरवाली छै सब फौजी के नाम भाय। खराब करे है केना ककरा बियाह कऽ लेलकै केहन एकर खानदान छै क्या नहि गेलियै की हमरा ठीक है कहै काकी हम जाइ छौ हम सबके बुझलियै? कहै लेल अहाँ जइयो ठीक छै जाओ हाँ, ठीक हमहूँ सबके हाँ, ठीक है कहबै ठीक जे है हमरा ठीक घर एतै हम तऽ ककरो अंगना नहि जायब हैं? मम्मी गे जे हम कलुआ एहन हालमे एहि छिपा लऽ के की कऽ रहल छी अहाँ भीख मङ्गै छियै बेटा भीख मांगै छी गे की भेलै केना की तोहर या- कनिया हमरा घर से निकालि देलकै हमर कनिया गे फोन तऽ हम करैत रहै छलै तऽ तू तोरा दिया पूछैत रहै छलै हाल समाचार तऽ बड़ नीक है बड़ नीक है कहै छलै कहियो तरस गेली तोरा से बात करऽ लेल कहियो नहि आब बात बता करै लेल तऽ हमरा से कहियो बतियेलही तू कि एना एना हाल है आँय लेकिन तऽ संजोग से हमरा एकाएक छुट्टी भेल हन तऽ हम कहलियै कनि जाइ छी भेंट मुलाकात भऽ जेतै। बता। हमरा लग ने मोबाइल छै ने नंबर, तू ककरा से बात करती? अब बता, हम वहाँ जंग लड़ै छलियै आ तू यहाँ जंग लड़ै छली। आँय, एते दुख गे। चल चल, देखाबै छी, मौगी के रही नहि देबै एहन करम। हमरा इम्हरे रहते तो जो गे जायके जरूरी नहीं है, बुझलियै? आ कतऽ जेबही गे? गे तोहर बेटा छियौ गे, पुतोहु नहि रहतै तऽ नहि रहतै, हम तोरा देखभाल करबो। लोक बताते गाँव घरमे की कहैत हेतै कि फौजीके माय एना एना भीख मांगे है। हमरा तऽ सुनिके आश्चर्य लागि रहल हन। है, चल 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 चल।